चिक लेल गाली चिक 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 पीप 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 ए छत बजो छत बजो ए, छोड़ा पीप पढ़ाई लिखाई छोड़ के गाड़ी लऽ के हुर हुर के ने फिरे छी ए आइ नहि पढ़बै नहि पढ़बी नहि ई चला के की हेतौ पढ़बी तऽ नीक बनबी ए दादा हो तोरा पता नहि छौ आइ जितिया पाबनि छै ओहिके लिए स्कूलो आइ बंदे छै छुट्टी छै आइ आ छुट्टी छौ हँ ताहि दुआरे हम गाड़ी चलबै छियै तऽ बौआइ छी कथी ला सौंसे कहाँ कतौ एतबा दूर तऽ चलबै छै गाड़ी देखै छी कतौ तक चलि गेल छली नहि ओतऽ से घुमा लेने छलियै हँ बाली जगह नहि जाइके छै नहि नहि जेबा हम एते दूर चला सकै छियै ने हँ अपने कंपाउंड भरि चलबैके छै हँ ठीक छ ठीक छ जा ठीक छै हम जाइ छियौ बू बाली नहि जइहे नहि जेबै पढ़ै ला फेर पढ़ै ला बैठ जइहे थोड़े देर में ठीक है हम कनी काल गाड़ी चलेबै तकर बाद ठीक छै उले एते तंग करैया ने पोता हद से फाजुल एक बेर कहलहुँ अम्हर तऽ कहलक अम्हर रे बाप। ई बकरी तऽ भाई के ठीक यऽ तीन तीन गो बच्चा दैया आ ऊ बकरी भाई के नट्ठा यऽ से एकरा से हम तंग छी ए नट्ठा बकरी से हाँ हाँ नहि झोड़ैया नहि किछो कहिया बियात से नहि के आ दोसर के देखै छी एगो यऽ से तीन तीन गो बच्चा दैया ई भाई दूओ गो पर आफत यऽ खाली एम्हर से एम्हर छमकल फिरै छै खिएलो से हमरा के घाटे लागैया बकरी के पोसला से मोन यहाँ के बेच बिकिन के हटा दू ओकरा आ एहने फेन खरीद लू दोसर खाली गोतनाइ होइ छै गोतनाइ झोड़ैमे की होइ छै आँय ए, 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 करै छै बकरी भेलिए जेतै दूसरा घर के हंसनी खेलनी हमरा घरे या हमरा घर के कन्नी खेलनी दूसरा घरे जिया आइ जितिया पाबनि छै आ आइ बिना केकरो खेने हमरा पेट नहि भरतै केकरो ने केकरो साँय बेटा के हम जरूर मचरबै अगर नहि जे मचरबै तऽ हमरा चैने नहि मिलत आँय हम रहब हरदम कोनखीमे आ दोसर हंसैत खेलैत रहत लेकिन केकरा सिया बेटा के मचरिए कोई देखेबो नहीं करे रे उले बम्बा ले ले गाली चुप चुनालाल चुनालाल की भेलै अतिया रे बौआ रे की भेलै रे दादी कहला बाबू कतऽ जाइ छ कतऽ जाइ छ आब ने अरे चलू ना कतऽ जाइ छ बेटा रे जाइ छियै हम अपन गाली चलबेबै कतऽ अतिया ने रे दादी लगबो रे ए तऽ दादी लगबै तऽ की भऽ गेलै तो हमरा से कैला भागल फिर छै हरदम कथी छियै हम डाइन रे आँय डाइन ए, छियै हम फेर कहै छै हमरा मालूम नहि है कैला ने मारियो मारियो अरे तू तोरा हमरा तऽ मारियो। एहन के मार रुक तू कनी बात करी। हमरा से भगबे पोता अब ए, की कहै छियै देखो जितिया पाबनि है कि नहीं है आय आय तऽ हेतै की जितिया हमर पाबनि- स्कूलो आइ बंदे है कन बंद जितिया ना पाबनि के तो तै दुआरे तऽ हम तोरा लए प्रसाद लऽ कऽ पीछा एलियौ छोड़ू ना फाटि जायत बौआ रे पोता सबके प्रसाद हम देलियो कनी प्रसाद खा ला ए हम नहीं खाबिए खा ला ना खा ला खा ला खा ला खा ला नहीं ये- खा ला ना खा ला ना खा ला आ ई नहि भेलै बात ई नहि भेलै पोता वाला बात जो जुग जुग जीवे जो हाँ, तऽ मान लू किया खेल गाब जा जा खेल बात कर या खेल गा हमर पोता जुग जुग भऽ गेल जीते ना? जुग जुग हाँ भगल जा जा बात कर जाउ ना अहाँके कहियो कुछो नहि होयत कहियो बाल बका नहि होतै हमर ना पोता किया के। करै छियै कहियो कुछो नहि होतै देख जा। ये आना नहि होस्टल कलू हमरा दे के कैला रे कैला कैला। कैला जा जा कथी जाउ ये खेलग ना दे के हाँ छे देलका अपने में खेलग जा फालतू वाला बात खाली कले देत रहता दुनिया बुलिया नहीं तन हम ले दे देखल चलिए जो न जा जो न हमरा तो डेनिया कहै जो जो तू खाली डेनिया कहै छै हमरा डेनिया इएह डेनिया अब तोरा जे पेसल को की होतो तोरा साथे से अब तोहर मताइरो बाप नहीं जाना सकतो देख ने केना हमला दी छै घिल घिल के ताकैया आँखि देखबैया हूँ अपना घर में खेता छै ने हमरा सबके अथी आँखि देखेता गेलो कि नहीं गेलो रे पहुँ के पोता हमरा तो डेनिया कहबे तोरा बज्जर ने खसा दे हम आब भऽ गेलै आब जाकऽ हम चैनसँ अपना घरमे सुतब किएकि एगो पर तो नजर हमर गड़लै आब एकरा तो कोई नहीं बचा सके हमर तंत्र मंत्र आ जादू से कोई नहीं बचा सके जो डेनिया तू हमरा कहबे नाइन भर के छौरा भऽ कर रे हमरा कहबे डेनिया तू जो टुनकी बा बंगहक पोता हमरा डेनिया कहयल ग बच्चा खसौना। बीत गेलै भादो अब आसिन चढ़ल, बीत गेलै भादो अब आसिन चढ़ल, हमहूँ बौआ ला जितिया करब, हमहूँ बेटा ला जितिया करब, हमहूँ नूनू ला जितिया करब। हे जितमहान बाबा, हमरा एके गो दर दुनिया में बेटा यऽ, ओ बेटाके समांग देले रहिया, नहाइतो ओकर केस नहि टूटे। हे जितमहान बाबा, हमरा बेटा के रक्षा करिया। हे बे जितमहान बाबा, हमरा बेटा के रक्षा कर। की भेलो रे? रे बेटा, की? पेट में दर्द होय हौ। गई म्या गे, कथी खा लेली रे? कथी खा लेली? गई म्या गे, हे जितमहान बाबा, हमरा बेटा के की भऽ गेल? गई म्या गे, बाप रे, की खैली रे बेटा? रे बाबू रे, रे सोना, गई म्या गे म्या, कते समझाबै छै बौआ रे, कतौ नहि जायल कर। रे बेटा रे, की खैली रे? गई म्या गे, की खैली? की खैली रे बाबू रे? की खैला रे? कतऽ गेल छली रे बेटा? कतऽ गेल छली रे? गाली चलबै छलियै। गाड़ी चलाते चलाते तू कतऽ भाग जाइ छी? बार बार तोरा कहै छौ बारे नहि कतौ जाल कर, जितिया पाबनि के दिन है, दिन समय नहीं ठीक है, बुझली कि नहीं? गई मेरी बुआ रे, रे बेटा रे, बर्दाश्त करना रे। गई मियाँ गे मियाँ, बाबू रे, गई मियाँ गे, हमरा बेटा के की भऽ गेल? बाबू जी, देखथिन ना बौआ के की भऽ गेल? घुमै ला गेल छली से भेलौ? तोरा मना केने छलियौ ने, नहि कतौ जो। बार बार कहै छै बाबूजी नहि कतौ जाल कर, घरे नहि रहल करे। हाँ। दुनिया बुलिया हमला जितिया बावन वाला प्रसादी किया दिल। गई मियाँ गे, क्यों तो हक्कल टक्कल टाइम छै रौ। बौआ जानि जे तोरा कहने छलियौ नहि। बाबूजी, उ तऽ घास के छुए तऽ घास जर जाए, पानी के छुए तऽ पानी सूख जाए, हमरा बेटा के कह देलक रौ। बाप रे, उ तऽ अपना बेटी पुतोह के चढ़बे नहि करे है, दोसर के की चढ़तै? एहि दुआरे मना करै छलियै नहि जो कमरो, तो घुमै ला चलि गेलै अपन सब। बाबूजी, कुछ कर दिन ना, हमरा बेटा के कुछ भऽ जायत। बाप रे, ई भर दुनिया में एगो बेटा ये हमरा रे। बाप रे, बाप रे बाप गे, दोचिया, हमरा बेटा के तू कह देले गे निर्जनिया गे, कोई नहीं मिलो दोची, हमरा बेटा के कह देले गे। बाबूजी, बाजै छी बौआ ई सब? बाबूजी, डॉक्टर के बुला के लाथिन ना। पालने जाए। गई मियाँ गे। एहिमे डॉक्टर की करते? करते कहै छै, हम आबै छी कनी देखले बाबा के। जातिन केकरो बजा के ले ले आतिन। बाप रे, कनी अथी माथा में तेल सब दऽ दियौ ने। अस्थिर रहलो, अस्थिर रहलो रे। गेलो बाबा बोलाबे ला, बाबा गेलो बोलाबे। दाय के दाय, हमरा घर दुनिया में एकेटा बेटा चला गेल, हमरा बेटा के की भऽ गेल? हे जितमान बाबा, हमरा बेटा के रक्षा करू। हे जितमान बाबा, 30 घंटा से हम चल छी, हमरा बाबू के रक्षा करू। हे जितमान बाबा, जे भी धोची हमरा बेटा के कलकै है, उ धोची के नीक नहीं होइया है। बाप रे बाप, उ डनिया बुढ़िया के लकवा धरते, कोरी पुरते, हमरा बेटा के कह धऽ के दऽ देलक। एते सुन्दर हमर बेटा खेले चलक, हमर बेटा के कुछो नहीं आय तक होलक, हमरा बेटा के कह धऽ के दऽ देलक। गे अंठी बंठी कही के, कहाँ से हमर बेटा के कपार में तू बथाल छले ग? बैठ त, बैठ त। कहाँ से हमर बेटा के कपार में बथाल छले? आय ने तोरा से भात के टोकना उठे हो, ने अंगना घर निपल पोतल हो, ने एक बाल्टीन तू पानि भरि सकै छै? आय ई काम त ई काम है। एते दिन बियाह के भऽ गेलो आ एकटा हमरा पोता पोती नहि देले। केहन छै, केहन छै? त ताहि दुआरे हम चाहै छियै कि आइ हम तोहर कोख फाड़ि दियौ, बुझलिही? माँ, एहन बात कथी लए बजै छथिन एहन, आँय? तऽ किया नहि बजै? एहिमे हमर दोषी छै की? नहि नहि, तोहर बाप के दोषी छौ, तोहर बाप ने जन्माबै हौ। हमरा लग मुँह लगबै तऽ थकुच देबौ हम टन टन जे बजै। हाँ, काम काज के तऽ छै नहि आ टन टन बोली बड फूटे हो ना, बड फूटे हो। सुता त आइ हम दोसरके कोइक सुरुकि कऽ आइ मुण्डामे रखने छियै, बुझलिही? आ एहिमे से तोरा कोइकमे देबौ, हमरा पोता होत पोता, बुझलिही? कथी बजै छथिन? हम नहि ई सब करब। गे, थकुच देबो हम, थकुच देबो। तू नहीं करबे गे? सब दिन हम बिना पोता पोती के रहब? हमरा नहीं होत पोता पोती। हमर जब बस चलते तो सबटा गांव के हंसैत क अपना घर में हम धो लेबै। अपना घर में सुत ले तू, सुत सुत तू। माय, कोई देख जेतै तऽ की कहतै? के कोई नहीं देखतै। हमरा के देखतै? आ जे भी देखतै ओकरा नजर में हम अन्हरा बना देबै, नजरे में कुछ कर देबै, आँखे में आँख नहीं फोड़ देबै टकवारी लऽ कऽ ना तऽ हमरो नाम नहि नेंगरी बुढ़िया। सुत ना, सुत ना। कते कखनी से कहै छी एकरा, सुनाइ नहि है, सुनाइ नहि है। कोइ नहि देखै। देखी, जेनाहिते जेनाहिते हम करबो तेनाहिते तेनाहिते तू करिहे, बुझली? तेनाहिते तेनाहिते करिहे, कियाकि हम तोहर सास छियो गे। अपना घर के भलाई चाहबै भलाई, आ दोसर के घर के तऽ उजाड़ि पुजाड़ि कऽ राखि देबै, बुझले? शांत रह। दोसरा घर के हंसनी खेलनी हमरा घरे आबे, हमरा घर के कन्नी खिचड़ी दोसरा घरे जाबे। दोसरा घर के हंसनी खेलनी हमरा घरे आबे, हमरा घर के कन्नी खिचड़ी दोसरा घरे जाबे। आब हमरा होतै पोता, आ दोसर के घर के तऽ हम सबटा के बेटा पोता के सुरक जेबै। सबटा के कोई हम सुरक नहि जेबै ताकि केकरो वंश नहि हम आगाँ बढ़ देबै। आ हमरा वंश में खाली छेहा बेटे होतै, बेटे होतै, कियाकि हमर मर्जी है एहिमे, बुझलिही? हमर मर्जी है, ताहि दुआरे हम जेना चाहू तेना पूरा गाँव के उंगली पर नचा सकै छी, उंगली पर। हे कालो के काल महाकाल बाबा, हे कालो के काल महाकाल बाबा, दुनिया में अनेको शैतानी शक्ति छै, मगर अहाँ के सामने में सब शैतानी शक्ति निसफल हो जाइ छै। हे महाकाल बाबा, जे भी डेनिया अपनी तंत्र मंत्र से एकरा एना कऽ देलक हन, ओकरा तंत्र मंत्र के अहाँ निसफल करू। जय महाकाल बाबा, जय महाकाल बाबा, जय महाकाल बाबा। ठीक भऽ जेतै बाबा, चुप रह, चुप। ठीक ठीक भऽ जेतै बाबा, आयल छौ बाबा, ठीक। शांत रहो, शांत रहो, शांत रहो। हे महाकाल बाबा, बाबा ठीक कऽ दे। आइ जितिया पावन छै और जितिया पावन में जे भी डेनिया ई अबोध बालक के ऊपर एना केलक हन, ओकरा निसफल करू, निसफल करू बाबा, निसफल करू। एक दुखियारन माँ के पुकार सुनियो बाबा, पुकार सुनियो। जय महाकाल बाबा, जय महाकाल बाबा। हे माई, अहाँ जितिया पावन केन छी, जित महान बाबा के सुमरि कऽ भभूति इनका माथ पे लगाओ और हुनकर नाम लियो। जित महान बाबा के कहियो कि हमरा बालक के ठीक करत, सब ठीक भऽ जायत, चिंता नहीं करू। हे जितमान बाबा, हम अहाँके व्रत कैले छी, हमरा बेटा पर अहाँ कृपा बनाउ, हमर बेटा पर दया करू। हे जितमान बाबा, एगो दुखियारी अहाँ से अर्जी कर रहल है, हमरा बेटा के ठीक करू, नीक करू। हे बाबा, या बाबा, ठीक करू हमरा बाबू के, ठीक करू हमरा बाबू के। रे बाबू रे, ठीक भऽ जेतौ रे बाबा। जय हमरा कालो के बेटा पर काल कृपा महाकाल बनाओ, हमरा बेटा पर दया हे करू। हे बाबा, जितमान बाबा, दया करियो, दया करू दया हमरा करियो, बेटा पर दया करियो, दया करियो बाबा, एगो दया दुखिया से अर्जी लगा रहल है। या बाबा, हमरा बेटा पर कृपा करू। अरे बाबू रे, ठीक भऽ जेबै। भऽ जेतौ बौआ, बाबू रे, ठीक ठीक भऽ भऽ जेतौ। जेबै। जय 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 जितमान, जय जितमान, जय जितमान, जय जितमान बाबू। हे काल के काल महाकाल, रे अस्थिर रहल रे। ये अबोध बालक के हाथ ठीक करियो, अबोध बालक के हाथ ठीक करियो। आइ भी वैसे भी जितिया पावन छै, आ एक माँ अपना बच्चा ले जितिया पावन केन छै, हुनका सफल करू। एहि तंत्र बंद विद्या के असफल करू बाबा, असफल करू, सफल करू। जे भी जान जोगी एना केलक हन, ओकरा तंत्र मंत्र के अहाँ नष्ट करू, नष्ट करू बाबा, नष्ट करू। हे महाकाल, हे जितमोहन बाबा, कृपा करियौ, कृपा करियौ। हुनकर नाम सुमरू आ हुनका ध्यान लगाउ आ मने मन कहियौ कि हमरा बालक के ठीक कर, हमरा बालक के ठीक करू, सबके ठीक कर दे। हम हे अहाँके जितमोहन अर्जी कर बाबा, रहल छी, हमरा कृपा बाबू करियौ। के ठीक कऽ दू, हमरा बाबू के ठीक कऽ दू। जे भी काल संकट है हमरा बाबू के उबार करू। हे जितमान बाबा, उबार करू हमरा बाबू के। बाबू रे, शांत रहना रे बेटा, रे बाबू रे। जय जय बाबा, जय महा, जय जय बाबा, जय जय बाबा, जय काल काल महाकाल बाबा, जय काल काल, जय महाकाल, जय महाकाल, जय महाकाल, जय महाकाल, जय बाबू रे, जय बाबा, रे हमर बेटा जय भोलेनाथ। रे सोना रे, रे किछु नहि होतो तोरा रे, रे बौआ बाबा। आब केहन बुझाइया? बाबा, बाबू के हमरा की छलै, अहाँ हमरा बताउ ना। आराम बुझाइया? हाँ बाबा, कनी कनी आराम बुझाइए। अरे बेटा रे, अस्थिर रह। ई लिअ, ई भूभूति लिअ और जितमोहन बाबा के नाम से अपना बालक के कनि खुआ दियौ, ठीक भऽ जेतै। खुआ दियौ। जितमोहन बाबा, हमरा बेटा के उबार करू। हे जितमोहन बाबा, हमरा बेटा के काल संकट सब दूर करू और जे भी हमरा बेटा पर कैले है ओकर इंसाफ अहीं करब। हे जितमोहन बाबा, हमरा बेटा पर कृपा बनाउ। हे जितमोहन बाबा। हेलो बौआ, ठीक? ओ दादा, तोरा हम की कहने छलू बौआ? जय जितमोहन बाबा, जय जितमोहन बाबा। हमर बेटा ठीक भऽ गेल। जय। बाबूजी, ठीक छी? बौआ ठीक भऽ गेलै। जय हो, अहाँके महिमा अपरम्पार है जितमोहन बाबा, अहाँके महिमा अपरम्पार है। बाबू रे। बोलो जितमोहन बाबा की बोलो, जितमोहन बाबा की बोलो, जितमोहन बाबा की जय हो जितमान बाबा, जय जय हो हो जितमोहन बाबा, जय हो जितमोहन बाबा। आय अहाँ हमर बेटा के संकट दूर कऽ देली। हे जितमोहन बाबा, हम ताहि दुआरे कहै छली कि हमरा पूरा विश्वास है जितमोहन बाबा पर कि हमरा माय। बाबू के ठीक कऽ देत। पूरा विश्वास छल माय। अहाँ पर। हाँ अब बाबा, हम चलै छी। ठीक है बाबा। कहली कि की पैसा भेल, हमरा बता दिअ। माई, हम पैसा वैसा किछु नहि लै छी, किछु नहि। बस अहाँके बालक ठीक भऽ गेल। ई तंत्र मंत्र के विद्या में एकरा डेनिया घेर देने छलै, एकरा जोग टोन कऽ देने छलै। अब अहाँके बेटाके किछु नहि हैत, बाल नहि बाका हैत, नहाइतो केश नहि टूटत, नहाइतो केश नहि टूटत। कियाकि आइ जितिया पाबनि छै आ जित महान बाबाके साक्षात आशीर्वाद अहाँके बेटाके ऊपर पड़ि गेल हन। अब किछु नहि हैत। अब खुशी खुशी अहाँ जितिया पाबनि करू, खुशी खुशी जितिया पाबनि करू। जय जितमोहन बाबा। चलै छी। जय जितमोहन बाबा। सुहागवती रहू, आनंद रहू। हमरा आनंद बेटा के रहू, नीक जकाँ आशीर्वाद दियौ बाबा। आनंद रहू। नीक जकाँ जाओ, आशीर्वाद दियौ हमरा बेटा के। सब ठीक करतन। जय महाकाल, जय महाकाल, जय जितमोहन बाबा, जय जितमोहन जय बाबा, जितमोहन जय बाबा। जितमोहन बाबा। जय हो जितमोहन बाबा। बौआ, बौआ। तोरा हम मना केने छलियौ कतौ नहि जइहें आ तब चलि गेलही। कोई किछु तऽ नहियो छलौ। हाँ बाबा, हमरा उ दुनिया बुलिया ना। हँ। उएह किछु किया देने पलचादी किया देलक जितिया वाला आ तखन तऽ अना के देह चोरि देलक आ तखन जाइ छै ओन्ने से जाहि करलियै कि दर्द हमरा बहुते जोलबै लगल तब भागलू अंगना। तोरा हम मना केने छलौ कि नहि कतौ घुमै के नहि छै आ तब घुमै लए निकलि गेलही तू। छै तऽ बाबा, बहुते गलती केलियै, बहुते गलती केलियै। आइ के बाद हम नहि कतौ आइ दिन से जेबै। नहि जइहे। आइ दिन से बेटा ऐसन गलती नहि करिहे। जे हम कहबो से हमर बात करिहे की पाबनि छै ने जितिया हँ। पाबनि, ताहि एहन दुआरे घुमैत कहै रहै छियौ छै। बाबू, केकरो हाथ के कोनो चीज नहि खायल कर। ताहि दुआरे ने समझाबै छियौ तोरा, तू हमर बात नहि मानै छ। से तऽ सही बात कहै छै। देख लेलियै छसकलावल बाबू अपने सब, हमर दादा सही बात कहै छै। आइ काल्हिके दुनियामे ककरो पर कोइ भरोसा नहि कऽ लैके चाही, ककरो के नहि भरोसा कऽ लैके चाही। आइ बुझियौ तऽ आँय हम बुझलियै कि गाँव घरके दादी है, केना ओकरा हाथके पलचादी खा लेलियै आ से देखियौ हमरा केना पेछ देलकै यौ। आब बुझियौ तऽ एनामे ककरो पर भरोसा करतै लोक? केना केना करतै ककरो पर भरोसा आ ककरो ओतऽ केना जेतै? ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जे गलती हम केलहुँ ओ गलती अहाँ सब कतहु कखनो नहि करब। आ नहि ककरो लग नहि जायब, ककरो अङ्गना घर नहि जायब, नहि ककरो हाथके किछु खायब। बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? नहि तऽ एनाहिते पेच देत। किएक तऽ ओनाहितो जितिया पाबनि छै आ दछाला छी आबि रहल छै। एहिठाम नहि बौआयब अहाँ सब, जेना हम बौआइ छलहुँ तेना अहाँ सब बौएबो नहि करब, नहि तऽ एनाहिते पेच देत देनिया सब। हमरे जकाँ भऽ जायब अहाँ।